झबरू तू उठै नहि किया छै बाप रो बा कतऽ से लोग कतऽ गेल माय गै माय बाधो बन देखै के छै एको बेर चिंता छै माल जाल से गिर जाइ छै मरि गेलै मालो जालो खाइ देत रे तैयो ने उठै छै मोनो खराब भऽ गेलै कि की रे माय बाप रो बा रे उठ ना अरे हमरा उठ ना माल जाल के देखी ना कनी माल जाल पर के जच्चा बनाउ कि की करू कुछ नहि हमरा बुते कुछ नहीं तो हमरा बड्ड मोन खराब लगे हमरा देखी ना देह जरैया तो कनी छू के देखी तो माय हाँ बोखार तऽ बड्ड भऽ गेलै जो ने डॉक्टर लग चलि जो डॉक्टर लग जाओ बाबू हाँ, डॉक्टर लग जाओ डॉक्टर जाओ जाओ आ पाइ दै छी तऽ हम पाइ लऽ कऽ अबै छी हम डॉक्टर लग जाओ डॉक्टर लग जाओ बढ़िआँ डॉक्टर कऽ दै छी गाड़ीवलाके आ जे रिपोर्ट निकलल से हमरा अहाँ खोलि हाँ। देब तब ने हम दवाइके देब कोन चीज हाँ। फोन कऽ कऽ हम देब तुकसँ ठीक जाओ, है माय डॉक्टर लग जाओ चलि जेबो आब जेबो डॉक्टर चलि जाओ हाँ हेलो डॉक्टर साहब प्रणाम हाँ कहू की बात कथी हो अखन अहाँके होइए कथी अरे एगो काम करू छोड़ू ओ सब बात छोड़ू ठीक छै अहाँ एकटा एंटीबायोटिक सुइया हिनका अहाँ लऽ लेब ठीक छै आ हम आइ हम आधा घंटामे आबै छी कनि हमरा जरूरी काज कऽ रहल छी ठीक छै ठीक छै राखू। डॉक्टर साहब बड़ ऊपर में एते तला पाँच तला में रहै छै डॉक्टर साहब प्रणाम डॉक्टर साहब हाँ, की होइए अहाँके डॉक्टर साहब हमरा दिन का घुट्ठी में दर्द होइया आ राति का भोर के खोंखी होइया दम जेना घुटैया जेना लगैया हमरा बुखार तुखार बड़ लागल या तब हमरा नहि लगैया जे हमरा बचैके उम्मीद छै कनि देखियौ दबाइ ए एहन का गप होइ छै डॉक्टर एहन गप बजै छै तऽ हम छी तऽ तोरा किछु हुअ देबऽ दुनिया ने भगवान हुअ देबऽ हाँ डॉक्टर साहब ताहि यहाँ ए, लगेलहुँ। हाथ में लगाओ बुखार तोरा बड़ छौ चलो कोनो बात नहि ई लगा तऽ काँख में लगबऽ तकरा काँख में लगबऽ काँख में लाबऽ जल्दी लाबऽ बोखारो तोरा 101 बोखार छौ ठीक छै और और हो और और आयो डॉक्टर साहब हमरा तऽ लगा ने हमरा मुँह में बैठ के इलाज करबै यौ है तऽ मुँह में हम जी नहि देखबै हैं डॉक्टरी पढ़ाई हम करे तू पढ़ाई करना से बोल ना अहीं केने छी आई कोनो कोई समस्या छ कनि एहिमे धरऽ तऽ मुँह धरऽ तऽ हाँ चलो ठीक छ देखो तोरा ई बात की बुझाइ छ कमजोरी तोरा बड़ छ हाँ डॉक्टर साहब बड़ कमजोरी तोरा बड़ छ आ भोर का भोर के उठे के बिल्कुल मन नहीं होइया तू डॉक्टर साहब। एकटा काम कर तोहर देखो noun pronoun adjective verb adverb सबटा तोहर खराब भऽ गेल छ से की होइ छै यौ डॉक्टर साहब से तू अखन नहि बुझबह तोरा ई सबटा चीज खराब भऽ गेल छ तोरा हम दवाइ तऽ दै छियह लेकिन तोरा कनि हिफाजत करऽ पड़तह एगो दूगो जे तोरा चीज बतबै छियह से चीज करऽ करबह तऽ तू हमरा लग बेसी तोरा आबऽ नहि पड़तह ठीक छै डॉक्टर साहब बता दियौ जरूर तोरा मॉर्निंग वॉकिंग जा पड़तह भोरे भोर 5 बजे 6 बजे उठ के 5 बजे जे सूर्यास्त से पहले आबि के आ तू जाके कनि काल एक घंटा आधा घंटा 10 2 किलोमीटर 3 जते तोरा सम्हरत मॉर्निंग वॉक मॉर्निंग मॉर्निंग वॉक अहाँ मने भोरे भोरे हाँ, भोरे टहले भोरे के जाके छै टहलबह तोरा अपने स्वस्थ रहबह तू ठीक छै मॉर्निंग वॉक से हम स्वस्थ रहबै हाँ डॉक्टर साहब। हम तोरा दवाई लिख दै छी चारि पाँचटा मन होतौ तऽ लिअ नहि तऽ नहि लिअ लेकिन मॉर्निंग वॉक जेबह तू ठीक भऽ जेबह हाँ। ठीक है ठीक है आ एगो जाँचो लिख दै छियह कथी के जाँच जाँच तोरा एकटा डॉक्टर साहब, ब्लड जे किडनी तिडनी ठीक छै ने नहि नहि किडनी में प्रॉब्लम नहि छै किडनी तोरा एखन खराब नहि हेतौ तोरा कनि ब्लड के चेक करबा लेबह ठीक छै तब तोरा हेतौ ठीक छै ठीक छै दवाइ लऽ लऽ बाहर में कंपाउंडर बैठ रहल छै ओकरा से दवाइ देखवा दिअ आ जाँच करवा के हमरा रिपोर्ट दिअ ई नहि कि करिअ बोल ना आ 7 दिन के बाद अबियह आ फीस कंपाउंडर लग जमा कऽ देने छ ना हाँ हाँ हाँ, फीस में कमी नहीं करब। डॉक्टर साहब, फीस बड़ महग यहाँ के डॉक्टर साहब। देख, दुनिया कते महग भेलै जानै नहि छौ, सब कुछ महग भऽ गेल छै। अरे प्याज 100 रुपया प्याज खाइ तोरा जाइ तोरा हम एहिठाम हम तोरा सलाह दै छियौ, तोरा इलाज सब करै छियौ, तू हमरा नहि पाइ दऽ सकै छौ? एहन बात करै छौ, अजीब बात करै छौ। एहन तऽ मोन नहि हमरा कोइ इलाज करैके मोन करै। हमरा ठीक कऽ दिअ बस, कोनो बात नहि। ई कोनो बात नहि भेलै। ले ई दवाइ ला, तो खाना तऽ मोन कहिया आ दवाइ हमरे दोकान से लिअ आ जाँचो हमरे लैब से करबैया, ई नहि कतौ करवा लिअ। हम रिपोर्ट तिपोर्ट नहि ओकरा मानै छियै, दोसरा दोसर रिपोर्ट। अच्छा, से बात ठीक है डॉक्टर साहब। ठीक है, जा। दुकान फेंकना नहीं, नहीं फेंकना। छोरा केना केना सुते मनुख जगह नहीं कर दे सुते। नहीं फेंकना, नहीं फेंकन। क्यों चाहो फेंकन भैया भेजिए हम हमारा हम तैयार हो गए, चल हमरा संगे। जल्दी चल चल चल, हम असगरे केना जाब? देखै छी हमरा तते बार भूलि जा, असगरे केना जाब? पता हौ, पता लागल हन, डॉक्टर साहब कहलखिन हन भोरे भोरे मॉर्निंग लग जाय लए। पता लागल हन जे ओतऽ बड़ा लड़कियों सब बड़ा आबै छै घूमै लए। तोरा तऽ पता हौ, तोरा इधर रहै छै, तू बैचलर छा, अपना सब बैचलर छी, हैं कोनो ने कतौ कोनो कोनो ने कतौ कुछो सिस्टम। सएह बात छै। हँ रौ, बिल्कुल सएह बात छै। ए तखन तऽ हमरा ई बात तऽ पहिले कहबाक चाही। तैं तोरा कहली, चल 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 चल। चल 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 चल, लेट रही हम, चल। बाप रे, ई बात तऽ पहिले कहबाक। चल चल। रुका रुका झबरू भैया। की भेलो? ओ बा आय हो, हमरा कोन कुत्ता कटने जे तू फालतू में हमरा एते अच्छा दौड़बै? हम किया दौड़ू रोड पर? तू नहि बुझलही, डॉक्टर साहब कहलखिन है जे भिनसरे भिनसरे दौड़ला से सगरो जवानी चढ़ले रहै छै। आ तोरा तऽ बुझे जे हमरा तऽ बियाह तियाह के बात चलि रहल छै, ताहि दुआरे जे है ने हम आयल तोरा उठौलियौ। तू नहि बियाह करबी से? बुझा गेल, बुझा गेल। ई नहि कहै छ जे बौआ हमरा बियाह दान होय वाला है, कनी हम आब तू जे बुझही, आब डॉक्टर के बात मानऽ पड़तै ने। फेर कोन बियाह दान करे के? सुबह सुबह उठै छी 8-9 बजे, माय दूगो गाय नहि देत र मचरुआ उठ न, तकर बाद हाल में हाल उठ। ताहि तोरा ई हाल छौ, ताहि तोरा ई हाल छौ। की करिए हो भैया? ओ झगड़ू भैया। हाँ। गाना सुनै छ? गाना सुनै छियै, सुनबियौ? हाँ हाँ, दह कोनो हम कौआ। छौरी पातर की रे मारे गुललवा जियरा उड़ी उड़ी जाय। बाबा, हिला देलह, हिला देलह। डॉक्टर की कहलकै दौड़े ला? डॉक्टर ने तोरा बियाह अरे ठकला रे, अरे नहीं उठल यार, ठकना ओ मुझे पैर टूट गेलो रे। आओ वही तो के तो ठकना हमरा उठल नहीं है तो रे। देखिए। रे तो चला ले रे भाई, आओ वही तो के ओ ई डॉक्टर हमरा मार देलको। वही तो सार कहल गई चले ला भरे भरे। रुको ना भैया। सगरो जवान रहबै, वही चल के हमरा रुको उठल ना, रुको रुको ना, तोर बियाह होवे ना रुक जाता मर दे। अरे रुक ना, टूट गेल है रे फेंकना। अरे रुक रुक रुक, बाप रे बाप, हमरा नहीं उठल यार रे फेंकना। मेरे गलो। उठा रे, उठा ल के चल, हमरा नहीं तो चला। तोरा बियाह अच्छा करे के? हमरा बाबू के फोन कर दे रो। बियाह अच्छा करे के? एम्बुलेंस मंगौते रो, हमरा नहीं तो चलल फेंकना। एम्बुलेंस? आ बुझ गेलियै डॉक्टर की हमरा कहलकै भोरे भोरे ई टांग टांग तोड़ के फेरो हमरा ला जा, फेरो फीस लेतो। आइ हमरा जा, हम जाके डॉक्टर के हम जाके कहै छी, ओकरा छोड़बै नहि हम।